नहि, ओ तऽ गोला दै छथिन जी। जकरा ककरो से पूछबै, ओ भांग खाइ छै हक नहि तऽ बाबा जी के प्रसादी, गाजा पीबै छै हक नहि बाबा जी के प्रसादी। अरे तोरी भला के, कीटनाशक दवाई खा के देखा ने, ओ बाबा जी के प्रसादिए छै जी। पागल महाकाल के ओना पूछबै जे महाकाल ककरा कहै छै, तऽ सीधा कहतै गुण चंदन जकरा छै तकरे कहै छै। होली में की भेलै? एक बेर हम भांग खा लेने रहियै, पहिल बेर भांग खेने रहियै। भांग खा के जहन घर गेलियै तऽ कनिया के आवाज देलियै, ये सुनै छियै? कनिया वाला घर रहते तहन ने सुनते। हम तऽ महिषक खटाल लगले हल्ला करियै तऽ कनिया केना सुनते? कनिया जहन बाहर नहीं निकलले तऽ हाथ कनि आगा बढ़ेलो, रे तोरी भला के, हाथ में महिष के नांगे आबि गेल। हमरा तऽ आदंक सरिया गेल जे हमर कनिया के केस के नाते मोट भऽ गेलै। फेर कनि हाथ आगा देलियै, रे तोरी के, सिंह पर हाथ गेलै। कनि कनि मोन में खुशियो हुए जे केओ पड़ोसी हमरा पड़ोसी में आबि कऽ हमर कनिया के माथा पर दुईटा मरल के एते बड़का बड़का टेटर उगा देलकै। अहाँके जुआरि उठैया की जी? जो जो हिम्मत करी तो हाथ आगा बढ़े। जखने हाथ आगा बढ़ेलियै तऽ महिषक मुंह में हाथ गेलै, महिष जोर से डिर गेलै, सबटा भक खुलि गेल। तते काल में मैं हमर दौड़ल दौड़ल एलै, कहलकै, बौआ रे बौआ, दौड़, कनिया के लकवा मारि देलकै। हम बोले, नीक कनिया के लकवा मारि देलको, भगवानक पूजा करेबो। बगल में झाड़ू छलै राखल, दू झाड़ू झड़वाओ देलक। कहै छै, अरे हमर सोन सन के पुतोह के लकवा मारि देलक आ तू कहै छी नीक भेलै? हम कहली, माय के, भेलै कि से बता। बौआ रे, कनिया जे पैर एना केलकै, हाथ एना केलकै, से अहिना चल। कनिक देर सोचलहुँ, फेर कहलियै, माय के, देखी तऽ ओकरा हाथ में मोबाइल छै। माय कहलक, हँ, मोबाइल छै। हम कहले, झूठे फूस के खुशखबरी सुनबै छै, ओकरा लकवा नहि मरल के, तऽ सेल्फी लऽ रहल छौ जी। आइ काल्हि एहनो अवस्था होइ छै। आउ, शीतल ठाकुर जी से आग्रह करबै जे मंच पर अबैत होइ एकटा सुंदर सा लोकगीत जे हमर पसंदीदा दिल भऽ गेलै दीवाना। आउ, शीतल ठाकुर जी के माध्यम से रागी।